बड भारी छै। खाना बनलै? आँय? नहि बनेबौ। किया नहि बना के बनेबौ? खो गन अपन। हम जइए बना के खाइ लए? अहाँ ने क्या बनेबै? नहि बनेब, हम कहै छी ने अहाँके, हम नहि बनायब तऽ नहि बनायब। बनबऽ पड़त। किया हम बनाउ? मनमे छौ से खाना नहि बनेबी? हम नहीं रहबै सैया माटी के घर में, हम नहीं रहबै सैया माटी के घर में। पक्का पीटा बाई दयो सैया जी, अब पक्का पीटा बाई दयो राजा जी, पटना शहर में। पक्का पीटा बाई दयो सैया जी, पटना शहर में। पक्का पीटा बाई दयो सैया जी। आ 10 बाय 10 के रोम लेबै, तही में रजाई एसी लगेबै। 10 बाय 10 के रूम लेबै, तही में रजर एसी लगेबै। टांग पर टांग धऽ कऽ सुतबै अहीं के जर में, टांग पर टांग धऽ कऽ सुतबै अहीं के जर में। पक्का पीटा बाई दयो राजा जी, और पक्का पीटा बाई दयो सैया जी, पटना शहर में। पक्का पीटा बाई दयो राजा जी, पटना शहर में। पक्का पीटा बाई दयो राजा जी। हम नहीं रहबै घर में, एहि झोपड़ी झापड़ी में हम रहब। आँय? झोपड़ी में नहीं रहबी तू? नहीं, हम नहीं रहब। किया? तू चाहे छी पटना जाके घटना करू? हाँ, घटने करे। एते गोरा रहे कि नहीं रे? आँय, एते गोरा रहे कि नहीं? हमर भाय भौजाइ रहैया पटना में। हाँ, हाँ, हाँ। हमरा फोन केने छै। नहीं जाए देबो ये तोरा। दाय, ये आउ न पटना में, अतः बड़ सुंदर लागे है कन। हाँ। बाजार सब साँझ के जे हटिया बजरिया सब लागे है, अरो तऽ बाप रो नीक बाप। लागे कन। ए। ताहि दुआरे हमरा एहि घर में नहीं नीक लागैया, मन उबिया गेल। आब देखियौ तऽ कहिया तक रहबै एहि, देखियौ फरकी वाला घर में कहिया तक रहबै? नहि एहिमे केबाड़ लागल है, नहि कुछो लागल है। आँय, तें ने अनलियै खरी। ससुर भैंसुर के ककरो लाज धाक होय? हुलसिन आबै आ हुलसिन घुसि जाइ तें घर। खरी अनलियै का घेरबै। घेरै लए आनै छी खरी से कते दिन खरी के सोझे चियार के ओदारि देतै जे खरी के टाट आ सोझे ओहि दऽ कऽ हुलुक मुलुक मारत। हमरा लाज नहि होइए? लाज की? आ ओतबे ना, हाँ। जखन हम हो गेल जाइ छी केला बाड़ीमे, रहरिया खेतमे या रोड पर, तऽ मर्दाबा सब हमरा देख लैया, देख लैया। तऽ देख लिया तऽ घोघ नहि किया तानि लै छियै? रे मानसा रे, घोघ जे तानबै तऽ मुँहे ने झपेतै आ पिछाड़ी तऽ नहि ने झपेतै रे? पिछाड़ी तऽ देखबे करतै ने। पिछाड़ी तऽ मर्दाबा भऽ जाइ छै देखना। आय, तऽ तब तू यहाँ हमरा लाज नहि लागत? दोसर मर्दाबा सब देखत, छौड़ा मर्दाबा सब, तऽ हमरा लाज लागत कि नहि लागत? ताहि दुआरे हम चाहै छी पटना शहर चलू आ ओतऽ एगो रूम लऽ कऽ आ उएहमे दुनू प्राणी रहब, ऐश मौज करब। तू भाई भौजाइ लग सोचै छी पटना जाओ, से कखनो नहि जाय देबो तोरा। नहि जाय देबही? ना। नहि जाय देबही? नहिए जाय देबो। तऽ अइहे, एबे कोठा करबो। के देबो, खैहा, खाइए ले देबो। एते बनबो पड़तौ। अब तऽ झरका देबो तोरा, झरका। हाँ, तोरो भाई के मारबो नहि। छोलनी दीपा के लोल दागि देबै। तोरो टांग छोलनी, की छोलनी दो बुझै? दीपा के। तू की बुझै? आइया। मर्दी तू। सुतै ले आइया। एबे करबो, एबे करबो। भोगिया। चल ने तू, अखन के कतऽ? चल इधर। तू निकल, निकल तू, आ, आ। आ भोगिया रे, तू नहीं वाला। आय, हट, हट। पूरा होइ छौ की? हे लगा लगा, खोला जा के देखी। नहीं खुलतो बा। जो तसी। अब जो जतऽ मरबे जरबे ततऽ जो मर जरबन। हमरा नहीं तोरा से मतलब या। एहन मतलब हेतौ से समय बतेतौ। हाँ, जहिया मतलब हेतै तहिया हम देख लेबै, बुझि देख लेबै। लेबै। तू भाई भौजैया जो। उड़ै छ से उड़ा देबऽ। हाँ रे, हैं? अभोगिया टुनकी वाला सब सेन तू चलि जेबै टुनकी। जाइले देले, जाइले देले। आँय, जरि दे। जाइले शौक रहै तन से हमरा होइ दै छै। बहुत हुआ दै छियौ। ओहि माटि वाला घर में रहैत रहैत हमरा मन उबिया गेल। आँय, आ तैयो तू घर दुआरि नहि बनबै छै आ कहलियो पटनो चलै ला तऽ पटनो नहि जाइ छै। पटना नहि जाइ छै। पटना अइहा। आ घटना करे। अइहा, छोलनी दीपा के लोल के दागि देबऽ। ओ के पट पूरा सिन बोरी। तोड़ दे। पट सिन जाहि बोरी पर पूरा। उड़ै छै सएह तोड़ दे तब हाँ, पता चलत। अइहा। हो आयब ने। वाला लकवा वाला लकवी अभोगिया वाला। कहाँ बुझल तऽ जो मनसा जो देखै छौ कते दिन नहि आबै छै अङ्गनामे, देखै छौ कऽ धऽ के देबो आ खाइए लिअ, आब खाइए लिअ, झरकाइए देबै एहन मर्दाबाके। झरकाइए देबै। नमस्कार दोस्तों, वीडियो में आगे बढ़ने से पहले मैं आज आपको एक ट्रस्टेड ब्रांड लोटस 365 के बारे में बताना चाहता हूं, जिसके ब्रांड एम्बेसडर काजल अग्रवाल, नवाजुद्दीन सिद्दीकी और उर्वशी रौटेला है। ये सबसे पुरानी गेमिंग कंपनी है जो भारत में 2015 से एक्टिव है। यहाँ आप क्रिकेट, फुटबॉल, टेनिस आदि के आपको अपडेट मिलते रहेंगे। यहाँ आप 1000 प्लस लाइव गेम खेल सकते हैं और रिवॉर्ड जीत सकते हैं। इस प्लेटफॉर्म पे आपको बेस्ट ऑफर एंड प्रमोशन भी मिलते हैं। साथ ही इसकी अच्छी बात यह है, यहाँ 7 1 by 1 customer support भी है। इसका इंतजार कर रहे हैं? अभी गेम खेलें और iPhone 13, royal Enfield, Samsung Galaxy S20 ultra जैसे एक्साइटिंग गिव अवेज और बेस्ट ऑफर का लाभ उठाएं। अपना दुनू प्राणी में कते मेल है नहीं आय? आँय, देखियौ तऽ हम मसाला पीसै छियै तऽ अहाँ तरकारी भूजि रहल छी। हम जे बर्तन धोइत रहै छियै तऽ अहाँ कल चला दैत रहै छी। हम जे चूल्हा पजारलहुँ तऽ अहाँ फटक से आटा सानि दै छियै। अपना दुनू प्राणी में कते मेल है, कते मेल है। आ दोसर मन सामग्री के देखैत रहै छियै, दुनू प्राणी में कटबा कटबी होइत रहै है, दुनू धए के लड़ैत रहै है कि लगैत रहै जेना ओ ओकर खून करि देतै, ओ ओकर खून करि देतै। केना दुनू प्राणी में करैत रहै है। लेकिन अपना दुनू प्राणी के मेल देखियौ कते नीक रहै छी। आ एहने रहबाक चाही। घरवाला घरवाली होइ है गाड़ी के दूगो चक्का जिका। अगर एगो चक्का जे पंचर भऽ जेतै तऽ गाड़ी केना आगाँ बढ़तै? तऽ वएह भेलै घरवाला और घरवाली। दुनू में से जे एकोटा खराब भऽ जेतै तऽ केना होतै? घर के विनाश भऽ जेतै। आ दुनू प्राणी जे मेल मिलाप से रहौ तऽ वएह घर कते तरक्की करतै। अपना दुनू प्राणी कमाइ छी, खटाइ छी, नीकसँ घर परिवार चलबै छी तऽ कते नीक होइ के। आँय, आ दोसर मन समझ के देखैत रहै छी, दाइ के दाइ एते कटबा कटबी केलक, उ छोड़ि कऽ 4 दिन नैहर तऽ उ छोड़ि कऽ 4 दिन से ओतऽ तऽ भागि बात गेल। ठीके कहै छियै। हमहूँ कहै छियै, हे दाता दिनकर, सातो जन्म तक हमर एहने कनिया मिले। हे गे, सातो जन्म तोहरा हम करे तेरा गे प्यार। अमरो गेलियो गे कनिया, तैयो चाहबो हम तोरा दीदार। हे यो, सपना समझ के भूल न जेबै ओ हमर सैया जी, साथ निभेबै, साथ निभेबै सैया जी। तोरा पट्टी वाली भौजी। हाँ ये बउआ। तोरा पट्टी वाली भौजी। की भेल यै? की जा माथा पर हाथ धऽ के किया बैठ रहली? की बात? की कहू, माथा झाड़ै छी। माथा किया झाड़ै छी अहाँ? आइये। मूस के दवाई नहि छै? जा, मूस के दवाई की करबै? हम खेबै। अहाँ हाँ? खेबै? हँ। से किया? की कहै छी भौजी, हमर मौगी साथे खूब लड़ाई झगड़ा भेल हँ। लड़ाई झगड़ा भेल गो से? हँ। किया ये बौआ, किया लड़ाई झगड़ा करै छी? की कहू, ओ कहै छै माटि वाला मे नहि रह, हाँ पटना मे रह। पटना में रहता? हँ, ओतै कहै छै घर बना दै लए। आइये, अहाँके घर वाली कते बिगड़ गेल। आब ओनाहि तऽ सुनली अहाँके नैहर के सार सरोजनी सब ओतै रहैया। हँ, ओतै रहै छै, उएह चढ़बै छै ओकरा। कहि माय गै, आइये बौआ, कतबो जे चढ़ैतै केकरो तऽ ओकरा बात पर उड़ऽ लगतै? अपन घर दुआर लोक देखै है कि पटना में कथी करऽ जेतै? सएह। आँय? देखियै। तऽ ओहि कारण हमरा रगड़ भऽ जाइ छै ओकरा मे। खैर छोड़ू, ई बात सब छोड़िए, कनिया के बात पर ध्यान नहीं देब। अपन जमीन जैसा छोड़ के कतौ नहीं जाब, दादा पुरखा कर जलिया। से तऽ सहिए कहै माय के छी। खाली झगड़ा झाटी हो। आइये बौआ, खाना पीना खैली कि नहीं? की कहू, राइतो मे नहि देतऽ खाय लए। राइतो में नहीं? तू गैर के पूरा दागि गेल। नहीं देखाओ, नहीं देखाओ, नहीं देखाओ। कल कटल होते, नहीं देखाओ। आहो भैया, अखनी खेलह कि नहीं खेलह? नहि गेलियै, राइतो मे नहि गेलियै, नहि कनि गेलियै। बाप रे बाप, हे सुनू ने। बेचारा। आ सुनू ने, हम की कहै छी, मारि पीट कऽ के एलन मौकी से, बुझलियै? दऽ दियौ कनि बेचारा के खाइ लए, दऽ दियौ। हम दू कनी खेब भात। दऽ दियौ अहाँ भात दालि बना। मोन नहि खाइ छी। नहीं ये बौआ, हे, हे, एना नहीं करू, खा लू कनी सबके भात। घर में होइत रहै छै भैया। लड़ाई झगड़ा ओहने घर में होय। हाँ। ई मनसा कहाँ गेल, नहि गेल से नहि जाय। आ की चाहैया मनसा? छिटक के हमरा से रहै लए चाहैया? आ देखै छियै, मनसुखा बौआ से पूछै। यौ मनसुखा दियो यौ। भौजी। यौ बौआ। हाँ। यौ, की हमरा भेल? घर वाला के देखलियै हन? भैया के? हाँ यौ। भैया के तऽ हम देखलू हन भौजी। देखलियै कतऽ यौ? चौरा पट्टी वाली भौजी नहीं है? हाँ। ओकरे आंगन के तरफ गेल हन दौड़ल। गेदैया, गेदैया। हे, हम आवाजो लगेलिए, कथिला पलट के जवाब देत। बुझियौ मनसा के ई चालि छिछा आ कि आब चौरा पट्टी वाली अंगना दे जाय लगल हन, चौरा पट्टी वाली अंगना जाय लगल हन। ये भौजी। ओ की चाहिए? की चाहिए हमरा छोड़ कऽ आ चौरा पट्टी वाली से सालो मालो रखत चौरा पट्टी वाली से ओकरा तऽ से होय नहि देबै हम से भौजी ये एना किया कहै छै ये नहि ये बौआ ये की कहै छी उ मनसा हमरा कहाँ से कपार में सटि गेल से नहि जानि जा भुटबा बंग भुटबा एक नंबर के खच्चर ये आँय यौ नहि हो गए जोकर नहि नीपे जोकर है की कहै छी एते दिन बियाह का भऽ गेल लेकिन आइ तरीक नहि एगो धिया पुता हमरा भेल आइ तरीक नहि ये तऽ भौजी तऽ एना झगड़ा जे करबै आ बार बार जे अथी उठा पटक करबै तऽ केना धिया पुता होत अरे मेल मिलाप पे रहू तब ने धिया पुता हैत आ ओकरा मारबै तऽ केना हेतै धिया पुता नहि बौआ आब हम ई सोचि लेने छियै अपनो दिमाग में सोचि लेलियै की? अगर एहि मनसा बुते नहि हेतै धिया पुता तऽ दोसरे मर्दाबा वाला धिया पुता लऽ लेबै। हमरे वाला लऽ लिअ ने दूर जाओ केहन छी अहाँ आँय, हठो गड़ी मजाक करैत रहू। बुझहक कते सुंदर हम बात भौजी के कहलियै पिख लागि गेलै भौजी के बुझहक तऽ खाउ भरि पेट खा लेब आइए बौआ खाना केहन लागल बढ़िया लगलै नीक लगे है ना भरि पेट एहन हम अपनो घरमे नहि खाइ छलियै तेहन खा बढ़िया छलै लागल ना केना पापड़ नीक लेबै लागल? पापड़ दियौ, दियौ, दियौ। लिअ खा खाउ खा के दाय गे दाय केना के घरवाली भऽ गेल यऽ नटीन घरवाला के लोक मानदान करे दुनू प्राणी हिल मिल के रहै है तऽ घर परिवार चले है आ से अहाँके घरवाली ने लड़ै है यहाँ से हमरो से बेसी बदमाश छै दाय गे दाय केना के दिन दुनिया कटतै ओकरा सबके से नहि जानि केना के दिन दुनिया कटतै खा लू खाना खा लू आ हे कखनो जे भूख भूख लागल रहत तऽ हमरा घरमे चलि आयब हम खिया देब की हाँ हाँ हमरा घरे आबि जायल करब के दैया के दैया ई अभोगिया टुनकी वाला के देखक आँय हम खोजै छी कहाँ कतऽ आ ई एहि अङ्गनामे आबि के देखक गुबुर गुबुर खा रहल यऽ आ ई धोछिया केहन है ये खा लू ये बौआ ये केहन अहाँ भऽ गेलौ आँय हमरा खाय सैं के खाय ला के किया देली हमरा सैं के खाय ला किया देलौ मिरचैया बाली कनि धीरे कस के बाजू धीरे कस के बाजू ओते ताव में हमरा सब लग नहि चलत हाँ हाँ कथी ताव में सैया डाही सब बनेते हमरा सैं के बाला फुसला के आबै लऽ आबै हा के सिखा कनि कम बाजू ये गाय भलाई के दुनिया नहीं छै हां हे चुपे रहू अहाँ तऽ अहाँ तऽ चुपे बहु नहि सम्हरै है बहु नहीं समझ है यौ जे हमरा से के जे बहला फुसला के रखने या यो अपना तुरिया बोली बोली बजियो हमर बजियो वहां केहन छी अहाँ ये अहाँ जे का उदाम नहीं छी हम जहां अपन से के नहीं समरब केहन भऽ गेल उदाम हो गे के चुप गे सम्हार में रहै छी चुप गे तोरे जका छी तोरे जका छी 17 गाँव छड़ा मर्दाबा का हम पटिए ने घुरा के माय तोरे जका छी गे देखियो कनि लाल नेम झानी सैया डाही हमरा से के के खिना हा के खिना हा ये खिया देल की भेल अहाँ के साँझ दूसा दूसा से खेने नहि छल खिया देल तऽ की भऽ गेलै की हाँ हम अपना घर वाला का हम खेबै गे तू के छ गे तू ओकर नर की जर छ हाँ तऽ खियाओ के ना जाओ ना के ना हमर दस छ ना दिया छ के छ हम सौ सौ जाओ बड़का खियाओ अपने से अरे हो गया जा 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 म्या म्या के केना ए भौजी रे ए ना कहीं रे चले लखवा ए लखवा तू जे दोसर कई केहन मौगी है देखलियै या केहन मौगी है माय के माय के साय के खाय पर खनाइ पर मारि बैठलै आ खाइन दलका लऽ के भागि गेलै बुझियौ छोड़ू, दुनिया खाइ जहान। ला दहिन दोसर घरे खाइ दै है के छोड़ू हो गया खिड़की वाला लकवा वाला बंगा के पोता तू हमरा छोड़ देला घर में भूखले आ तू दोसर मौगी मर्दावा लग जा खाए खेबी रे दोसर अंगना में खेबी आँय? गेबै भौजी ओतऽ गेबै भौजी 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 अब भोगिया टुनकी वाला रे की बुझै छी हम ओने मौगी छियै से छोड़ि देबौ मारि तऽ देबौ थकुचि देबौ रे मर्दाबा कहाँ के अइहे अइहे सुतै ले तकर बाद तोरा देखा देबौ एबे करबै। घर में नहि टपै देबौ घर में। हँ देख लिए ने की बात की बात एबे करबै एबे करबै की बात एबे करबै मारि दियौ मारि दियौ मारि देबौ, मारि दियौ लकबा वाला तोरो मारि देबौ। पोता अब न अब न झाँटे देबा बरनी लऽ के सतबरना बरनी लऽ के झाँटि देबा ओ के जरी फेर दे गेलै गेलै अब हो गया गेलै तुनकी वाला लकबा वाला सतबरना बरनी लऽ के लाबा झाँटि दै छै बाबू के लाबा कन्या कन्या केना ई मौगिया ई मर्दबा के मारे है के के अपन साँय के थुड़ि देलकै आ केना कोने छोड़ि देलकै बाहर में के दाइ के एने आउ आब एने। दाइ गेलै केहन रखनिया के मौगी भगल या ओते चारि चोरी के मारि मारी बेचारा के गे दैया के सुधा बुधा समझ क धो दही के। ओते मारि जे खाइ छी आ सास ससुर के कहबै तऽ नहि होत। फोन कऽ के कहियो अपन बेटी के आबि के समझेतै बुझेतै। हमरा नहि छै मोबाइल। मोबाइल नहीं या नहि। के माय गे माय, बेचारा भोला के कते दशा करे है के दाइ के। हमरा मोबाइल है के ले नंबर मालूम या? हँ। ले डायल करू नंबर आ बात करू। हाँ। हेलो। हेलो, हाँ मेहमान। हँ। की हाल चाल? गोर लागै छी। हाँ, नीके रहू। की खबर मेहमान झा? जल्दी आउ। कहना अहाँके बेटी हमरा बड्ड मारि मारे हल माय, कनी आउ ना हमरा घरे। अहाँके बेटी हमरा बड्ड मारि मारै छै, जल्दी आउ, आबैके यऽ तऽ। अच्छा ठीक छै। कतौ जाकऽ हम जहर मारू खा कऽ मरि जायब। नहि तऽ हम जहर मारू खा कऽ मरि जायब कतौ। जा जा जा, ई बात छै। अच्छा रखथिन, हम आबै छियै तऽ बात होतै। रखथिन। भऽ गेल बात। ये केना हम मम्मी के झेलै छै यार। अहाँके साउस जे याद तऽ सबटा बात कहबै आ कहबै अपन बेटीके समझाओ, समझा कऽ राखू आ नहि तहन अपन लऽ कऽ चलि जाउ। सब दिन मारि खाइ ओते छी। तकरो गुब झाड़बै सामने मे, नहि ओकरा झाड़तै तऽ जेना होतै ने गोड़ दाढ़ी पकड़ के कहबै बेटीके समझा देतै के दाइ के दाइ, एहन कहू नटिन मौगी भेल कऽ सुधा बुधा मर्दबा सोचि कऽ केना एकरा दशा करै छै। केहन घर में अपना बेटी के बियाह के लिए हरदम काई खटर खटर झगड़ा होइते रहै छै। देख जा, कोई नहीं छै अंगना में। दाय। हाँ मैं तू गे। हाँ गे, देखी। गोर लगै छियौ। हाँ नीके रह। कहलियै जे मेहमान गे कहाँ छथिन? केना केना याद पड़लो बेटी के से चलि एलै? गे दूर जो, की कहै छी, मेहमान तेना ने फोन हड़बड़ा कऽ कलको जे हम जे दौड़ा लेलियै। कहाँ छथिन मेहमान? आँय? दाय के दाय, मनसा के मतलब हमरा माय के फोन कऽ के कहि देलकै। हाँ बुझक तऽ गे माय गे। हाँ। गे छोड़ ना, मेहमानमा की कहलको आ नहि कहलको ओहि बात के तू किया धरै छै? कहाँ छथिन मेहमान से हमरा कहने। हैया छी एतऽ, हैया छी। आबे देखी। ओ, मेहमान। हाँ नीके रहतै। बाप रे बाप, की भेलै ने हिनका? दाय, हमरा तऽ दुनू प्राणी के तोरा समझे ने आबैया। जब हर समय बेर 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 10 दिन 15 दिन जब फोन होइ छै तऽ कहियो हंसी खुशी नहि। बेटी के दुनू के समझा झगड़ा। दियौ। की कथी बदमाशी समझेतै? करैया से कथी समझेतै? अरे मैं आब तू यहाँ बता तऽ हम कोनो खराब कहलियै? एहि उदाम वाला घर में रहै छी, देखै छी नहि एहिमे केबाड़ी लागल यऽ, ई फड़की लगा के रहै छी, कुत्ता बिलाइ हुलसिनाबैया आ हुलहुलाले घर घुसि जाइया। तऽ की तोरा? केनियो से ससुर भैंसुर जे आबै है तऽ ससुरो भैंसुर के देखै छियै तऽ घरे में घुसि जाइ। अब हम घर में केना रहै छी, माथा उघार रहैया कि की रहैया उघार, उ तऽ देख लैया, लाज तऽ लागैत रहैया। गे दाय, मेहमान के जतनी कमाई रहतै ओतनी ने जे छै से व्यवस्था कऽ के रखथिन। आ जे नहि कमाई धमाई हेतै तऽ घर दुआर नीक बनतै। आ बात ये कनिया, पहिले बुझी ना। सुनू, आ कोनो भी चीज होय तऽ तरीका से होय है, ई ना नहि साइ के मारि पीट के होय है आ खाना पीना बंद कऽ के होय है। तरीका से कोनो चीज होय अहाँ है। की बाजब? अहाँ तऽ बजबे नहि करू, हमरा की सएह के बजलियै सिखा अहाँ? पढ़ा देलियै। सही कहै छी, हिनकर बेटी हिनकर दमाद के मारि पीट के तऽ बाप रे बाप चोटाह कर दै के। कत मारि मारे बेचारा के, ने खाय ला दै ने पिए ला दै के आ खाली मारैत रहै है। एतो दाम हमर सएह है तऽ हम ने मारबै तऽ तू मारबी गे? गे मारबी तू गे? पुछती, गे हम ने सोचै छलियै जे तू एहन हबी गे। आगे घर वाला के लोक मारल जाइ छै, अकल नहि छौ गे। गे एतबे बात कहलियै मर्दाबा के, कहलियै पटना चलू आ पटना में एगो रूम लऽ के ओते रहब, भैयो भौजाइ सब हमर रहैया, ओकरो से मिलब जुलब। आ से ने मर्दाबा तोरा बुझै। दिमाग खराब छौ। भाई भौजाइ रहै छै तऽ भाई भौजाइ जे छै से अपना काम धंधा ओहन करै छै, ड्यूटी सब। तोर बात करी ने, तोर बुझी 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 मेहमान, मेहमान, जा, ये तोरो को चाही। जा जा जा, तू की ये पड़ोसी ये के टेंशन मारि दियौ, मारि देबौ। बुझै छी की? जे कभी से कर। नहीं ने लड़ एना नहि होत। दुनू सार पर अधिक लड़ लगे है। भाई भौजाइ के प्रचार जे करै छी तऽ भाई भौजाइ बेटी के नहिरा के आशा कते दी? आ जे जे भाई भौजाइ करतै से से तू करबी? अकल नहि छौ। ई जे कहै पटना में रहब, पटना में रहब, अपन बाप दादा कर्जा है बेचारा छोड़ के चल जेतै। नहीं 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 चल नहीं, जेतै। केना हेतै? ई कहै छै बेच के पूरा चलै ला होतौ। नहीं, नहीं, तऽ कोन खराब कहलियौ? एना नहि कर बाबू। दोसर मौगी वाला सिखै छै गे। नहिरा में केतनो महल रहै छै ओहि के आशा नहि रहै छै, अपन झोपड़िए छौ इएह बुझी स्वर्ग छियै। अकल नहि छौ बेटी, कहै छै नहिरा 4 दिन के लेल आ ससुरार जिंदगी भर के लेल बेटी के ससुरे बास के स्वर्गे बास होइ छै बाबू जेहे छै जतनी तोरा छौ ओतनी में तू जैसे सवर बना कर आ दोसर के देखाउस नहीं कर की आगे तरक्की करभी तू आ देखी तो मेहमान के ओना मारे छी आ आ पीटे ये छी लोक की कनिया, कहतौ देवता समान पति के जे हम मारे छै तऽ सुधा बुधा के मारे छै हाथ नहि कपैया आइए अब इएह ला दुनू प्राणी झगड़ा लड़ा नहि करबै आ मिल मिलाप से रहबै कमैते खटेते बेचारा तऽ घर दुआर नहि बनत तऽ अहाँ छै ध्यान देना अगे। बाहर जाय पर फुचकी बाप तोहर देखी कमाइ छलो ओते आँय आ जे कते रिक्शा चला कऽ जतनी आनै छलो तऽ सब भाय बहिन के तोरा दै छलियो खाय लए ओहीमे खा कऽ रहै छलियै आँय पति लोक के परमेश्वर के तुल होइ छै भगवान के तुल होइ छै आ तू की कैलही की एते गलती करै छी जे हुनका पर हाथ छोड़लही तू ताहि दुआरे कनिया अपन गलती मानू आब हम समझ गेलियै आब समझ गेलियै नून रोटी खेबै आ इएह घरमे रहबै हाँ आब नहि हम कोनो चीजके शौक सियनता करब जतबे हमर सिया कमा के तो ओतबे में निमहि जायब आ नहि मारबै बेचारा के देखी ये मेहमान हमरा माफ कऽ दिअ मेहमान अहाँके हम मारलू पिटलू हमरा तऽ बहुत बड़का गलती माफ भऽ कऽ दियौ ने आब हमहूँ जाइ छियै तेना ने हड़बड़ा के फोन केलखिन जे दौड़ल गया ओना भोकरै गेल। अरे नून और रोटी खाएंगे आ संग ही दुनू श्याम बाबू हाँ, जिंदगी जा, बिताएंगे जा। चल देखियौ तऽ कते अथी करऽ लगलै देहमे नहि समझा बुझा देलखिन नीक भेलै कि बेचारी के घर बैस गेलै कनि कनि अहूँ सब देखबै हमरा बेटी जमाए के की करबै लए हँ, देखैत रहबै देख लेलियै सब्सक्राइबर बाबू आँय केना केना हमर बेटी जमाए लड़ऽ लगलै कहै छै जे जतनी चादर रहै छै ओतनीमे टाँग फैलाबैके चाही आ चादर रहतै एतनी गो आ जब टाँग फैलेबै तऽ आधा टाँग तऽ उघारे रहतै ने तऽ ताहि दुआरे कहलहुँ जतनी कमाइ छै ओहीमे जे छै से मेल मिलावटसँ रहू आ शान्तिसँ रहू जतेक शान्तिसँ रहबै ओतेक आगे तरक्की करबै तऽ जे गलती हमर बेटी जमाए केलखिन ओहन अहाँ सब कखनो नहि करबै।